मेरे संबंध भी बना था। हाँ, सब कुछ हो रहे। हम नहीं, ये बुलाया। बोललके। आप बुलाए थे? ये बोललके। यही बुलाए थे? हाँ। अच्छा, कितना बार आप इनसे मिल चुके हैं अभी तक? कतेक बार मिल ली। गे अपने मन से मिलई हमारा फसल गे, अपने मन से मिलई हमारा फसल गे। प्यार के झांसा तक मुझर की मंगिया भरल गे, प्यार के झांसा तक मुझर की मंगिया भरल गे। उ जगह से है होते 5-6 महीना से बात कर रहा है कितना। 5-6 महीना से बात कर रहा है। कितना दिन से आपसे संबंध बना रहे थे? 5-6 महीना से बना रहा था और कितना। 5-6 महीना से? हाँ। आप इनको छोड़ के अगर ये लग रहा है कि गे नहीं नहीं तोरा कतनो कहलियौ तैयो छोड़ी बोले लगी गे, अपने हल्ला करी करके सब लोग के जाने लगी गे। बाबू मैयो से मार खिलाबै लगी, समझ में नाक कटाबै लगी गे। बाबू मैयो से मार खिलाबै लगी, समझ में नाक कटाबै लगी गे। तो दोस्तों देख सकते हैं कल ये शादी किए हैं खैरा मंदिर में। आखिर में क्यों किए हैं सारा कुछ जानकारी देंगे।